एगो चुमा बोले जा गाल में, संगे दिला बोले जा रुमाल में। चलि एलै हमर फुलकी। फुलकिया, फुलकिया। चल रुक ना तनिका, जो कि जो। हम अहाँके एगो चीज दियाला बोलेलिया। कथी? दादू। हमर बहिन है। उन ताकरा। केला हाउ। कहियो ना कनिका अपना बहिन के ओनहर में ताकल। हम की गई ओनहर में कनिका ताकी ना ले ले के। दैया पैसा दै है इनी में हम घुमा ले छी कथी तकबे करे। कैला देली पैसा? हम कथी करबी लक? जब ने स्कूल में भूख लागत त खाएब, आके सामान सब घट जाइत रहिए किन लेब। हमर बहिन देखते कथी कहतै? बहिन हेलो के गाय। नहीं देखा दे। हां आबै छी। हम बोला कर चल ना। कथी कर छली गाय? नहीं कथू नहीं देखছি छोरा केना करऽ लगी है। हां गे चल चल। माँ के तिल बेखनी एकर बहिन। कोनो बात नहीं, पैसा तो दऽ देली ने, खाइत रहते मोटाइत रहते अपन। टकनपुर वाली घर में नहीं मन लगै छौ, बाहर में बैठल छ। ये दीदी घर में जार लगे उधर उधर में बैठल छी। हे केना प्रणाम भौजी। प्रणाम प्रणाम। आ कहलियै बच्चा सबके लागि ट्यूशन खोललियै, अहाँ अपन बच्चा के भेजबै हमरा लग? हमर बच्चा नहीं जाइए एनी ओनी के ट्यूशन में। ओनी पूछियो कहूँ ओनी के बच्चा जाए। अहाँ के बच्चा ट्यूशन पढ़ैया से? ट्यूशन नहीं पढ़बै छी हम, हमर बच्चा स्कूल में से पढ़ के चलि अबै। तोरी के बच्चा के ट्यूशन जे पढ़ेबै तऽ बच्चा सोझे जंप करत, दिमाग ओकर टैलेंट बनि जायत। आ हमरा सन मास्टर लग पढ़ायब तऽ आओर टैलेंट बनि जायत। हमर बच्चा के नहीं है हमरा जंप करवावे के, धीरे धीरे पढ़ते तऽ दिमाग में सेट होती। ओते केला डोज दी अखन ते से हम ओनी के बच्चा पढ़ती स्कूल तिस्कूल नहीं जाए ट्यूशन नहीं। टोकनपुर वाली के? हाँ, जा। आ टोकनपुर वाली है? एकर लगे छी बच्चा के पढ़ वाला अपने पढ़ लेनी होबा झूठ के लिए ढूंढ। की कहै छियै? प्रणाम प्रणाम। चिन्हलियै? प्रणाम प्रणाम। हां चिन्हली। आ कहलियै स्कूल में पढ़ाबै छियै आ अपना घरे ट्यूशनो चालू करलियै, तऽ अहाँ अपना बेटी के भेजबै? कतऽ? 500 के महीना हमरा लग। 500 के महीना? 500 के महीना, महीना में 500 रुपया लागत। तऽ कैला जी हाथ तू रहिए 50,000 के तऽ साड़िये पहन लेत हम महीना में। दीदी ये देखियो ना हम नहीं पढ़ाई भी के आ केना बड़ा बड़ा करे बाज के अभी के। आय, नहीं पढ़ाई थी अपना बेटी के कलम छोड़ के खार भेल छी दबा लाग के। आय, बड़ बड़ाई मार छी अपना के जानू दोसर टोला में खोज विद्यार्थी। यो यहाँ के टोला कहियो शिक्षित नहीं मार। हां नहीं पढ़ाई में जाओ ना। बजकरी मौगी रहबे घर टोला में। हां कारण शिक्षित टोला नहीं है, ये बस शिक्षित है का ई सर बन लागी अभी। लड़ी उठी लड़ी अकलिन की बड़ी दूरी। ए कथी कर दी पढ़ा नहीं गेलियै? सर मरि गेलिया, मैथ सर नहीं छलो बुढ़वा चश्मा वाला। हाँ। केना नी केना आँखि कहाँ धुन चोनरा गेलिया, एक्सीडेंट भऽ गेलिया, हड़ताल कऽ देलकी खूब। ए तऽ स्कूल बंद होते ना रह? हाँ इंग्लिशो सर मारल रहे तऽ बंद रहे, तऽ मैथ सर मारले तऽ नहीं बंद होता। चला घूम फिर करबे ताहि दुआरे। नहीं हम सब दिन जाइ छियै, नहीं जाइ छियै। ई सब कतऽ गेल छला? ट्यूशन के छली सब। हाँ गे बाबा ट्यूशन गेल छली? नहीं हम स्कूल गेल छली, ट्यूशन हम सब पढ़ै छी से। पढ़ावा अपना बेटा के ट्यूशन। चल के चल। ए ए नहीं आता झूठ के लाबा दै छी। आय बहाना कर, बहाना करे जरा बोले उ सर मर गेलै ई सर मर गेलै। झूठ बाजै छै। जो कोनो मास्टर मरे है त न्यूज में चलि आबै, हम न्यूज में नहीं देखलियै त पढ़ा के मन नहीं त हमहूँ सोची छलियै सर कैला झूठ बजल कि हमरा लग क्या नहीं गेलियै। तोरा के कहलको ई खबर? हमर एगो दोस्त कहल कि फोन क के। रे सर दोस्त के बात सुने छे आ एते आदमी पढ़ा जाय है से रे देखायो। हम कहलियै ओकरा सबके नहीं होती था। कहले सर पढ़ा के मन है त सर हम होटल में लगा दे छु बर्तन में जे दोसर के। है पच्छा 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 जैबी निकाल काल्हि जाइ छै। काल्हि के बाद पढ़ाइ छुटलौ तऽ देखै छी बत्ती और बत्ती जी के फाड़ि देबै। गेलो रे कतऽ रे? साफ बिगड़ि गेलै। नहि गेलै पढ़े तऽ हम अखने हम होटल में लगा देबौ काम। चलि एलै दूर पढ़ि कऽ। जो ने घर में कपड़ा उपड़ा बदल ला खोगा ना तो बैठ रहला हमरा ला थाक गेलै की? गे मम्मी गेलो फुलकी हम थाकल नहीं छी, आइ हमर दिमाग घूमि गेल हो। दिमाग घूमि गेल हो? केला तोर दिमाग घूमि गेल हो गे? मम्मी हे अर्जुन आइ फुलकी के ढौआ देलको वा कॉपी में केना केना के चलिया। के देलके ढौआ? अर्जुन। केकरा? फुलकी के? कैला? कैला से हमरा के था फील्ड पर बोला लेलके, हाल हाल के दऽ देलके हमरा। कतेक छली ओ मरता। तऽ तू केना के देख लेली जब तू ओनी तक छली? तऽ हम ओने नहीं तकै छली, एना को तकै छली से कथी दोई कथी बतियाई। आ झूठ उठ से नहीं बजै छै तू? मम्मी के हमर क्रिया तोहर क्रिया, हम झूठ नहीं बजै छै। लेलकी पैसा। फुलकिया। हाँ मम्मी, कथी दै छै? तऽ बैठ। तऽ केकरा से तू पैसा लेलही आइ? कहाँ केकरा से मम्मी? झूठ नहीं बाज गया, झूठ नहीं बाज। गे तू चुप रे छोटकी। गे तू केकरा से ढवा लेल? तू सही सही बाजबे कि तोरा देह पिरिया तोड़ देबा खंता। मम्मी साथ तो हम नहीं ले ले केकरो से ढवा, आ केकरा से लेबे ढवा गे? मम्मी के आई हमरा गाल नहीं लगा देता, एका पकड़ के रख, हम एगो चीज रख के अभी छकर कॉपी पकड़ ली हम मर। लके या तक का या जो कॉपी में से यो कट के निकाल लो ना, आ गाल लगा त कहै छी नहीं है वो छोड़ के झूठ बनबै छी तब तोरा कतारबो हम सीधे। स्कूल तू पढ़ा जाइ छै कि उहे खेल कर जाइ छै? बुझले? तक तक छी कथि तक छी कथि होनी आ बताइ ने ओकरा दूध के दूध आ पानी के पानी कर देतै। ले ले। आ घर कत से 50 टकी 100 या 25 रुपैया आइले हम त नहीं देने छौ तोरा। इहे छना दल के उहे रुपैया केना कहै छलै से नहीं दल के गे। मम्मी हमरा गाल नहीं लागत दै। तू उहे करता छै आ उहे उहे करता छै, पढ़ा जा छै कि तू अच्छा से पैसा खरीदै छै? आय मां गे बाप गे, आय निर्लज्ज कला मारै छौ? कला मार पढ़ा जाइए। आय कथी भेलैया? माये जी कोन कोन छौरा सब है देखिया, अते रुपया ले ले कॉपी में धइने छलियो। गे केकरा से लेली गे? हम नहीं ले लिया, अपने मन अर्जुन गुस्सा देल गया। गे गे निर्लज्ज, लाज नहीं लगे? तू नहीं लाबी त केना दऽ तोरा पैसा गे? मम्मी ई दोसर के फंस मिल एका लिया के मन छल या। हम लोक लग छिटने फिर छै, हमर बेटी सब स्कूल में पढ़ा जाइ है वही से नाम कमाई नहीं जते, केकरो घरे घूमे नहीं, खेल खेला जते, आ उहे को काम छै, उहे को काम छै। आधा कैला मारै छौ? समझाइयो के कहि सकै छौ ने। ई बच्चा है, एकरा हम कते करी समझेबी? आय ई बच्चा है से ई बात बुझ गेले कि उ खराब काम है, ई नहीं बुझले या? ई बुझले कि नहीं बुझले या? ये सही बात कहै छै, छोटकी बहन केते बढ़िया बुद्धिमान है, आ तोरा बुद्धि में कथी भऽ गेलौ? गे दादी एका दिमाग में कथू नहीं, एका दिमाग में अर्जुन। अर्जुन ओकर दिमाग निकाल के हम गोटी गोटी खेल लेबी। अर्जुन अर्जुन नहीं करती कि हम से प्यार करे, प्यार करे, प्यार नहीं जाते कनिया, नहीं जा। अहाँ तऽ बजबे नहीं करू, बादशाह के हमरा धिया पुता कहे छोड़ देने छी। गेले मार दही, हम समझाबै छी तो हम ही बसा देने छियौ। गे दादी छोड़ देने, एकरा मार दै ना आ कट के चल चिको चिको। क्या नहीं ताक? उ देख ली तऽ, उ देख ली तऽ नहीं तऽ कहि देती हमरा आबि कऽ, तै पर नहीं ताक। आन्हर के लाली बना देले, आइ फोड़ देती। नहीं देख तू कहू ई से तोरा बड़ चिकन लगियो क्या? नहीं पढ़ाई बंद कर देबा, घर में बैठा देबो से बात तू बुझ ले। नौटंकी लगा के घर में, नौटंकी लगा के घर में धइने हम जना बुझाय कते अथी भऽ गेल। बियाह करिया केला मार छी रे? कला माछी नहीं माछी से बकले लगा बीच में जाने ऐसा सब मिलकर तो बहसा दल हो ओकरा। हम सब पेला बहस है, केला मार छी जमाने बेटी के? कथी भेल गा? हाय कथी में नहीं भेल साला, हम जाओ ना अलग कल्ला मिल से सुनै छी कथी कथी। जा ना अपना घरे जा ना, गलती करने तो तबे मार थोबे, हम तो बुरबक नहीं छी बिना मतलब के मार भाई। हम कोन गलती कर देलक से हाथ हाथ पीटे छी? हम सब नहीं जान सके छी के चला तू जनबा, कथी ला जनबा हो तू? भर टोला छीने लागी बोल फल्ला के बेटी ना कहि के या। हम त बुझ गेलियै कोनो छोरा मतलब से फसल होइत। देखी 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 है, आ ये बच्चा आउट भेला बिना मतलब के, हमर बेटी ओहन कोनो काम नहीं कैले है। घर में तो चले ने लोक देखैया। घर के बाहर के मार भने मार छै। जे तू तऽ यारो आग बीच नहीं कहती, चुपे चापे कहती तऽ रोड पर के लोग सुनता। गे मां के बिगड़ छी त बड़ छी काम। नहीं बिगड़ते, घर में मान न जुन। चुप बुढ़िया, पैसा देती त छाड़ा मर्दावा राखि लेतै, दिमाग त होइए नहीं। जे तू कोनो बात भेलै या रास्ते पर तो छुपा लेते ने, दीदी के मार खिया के तोरा बढ़िया लगे जाओ। हाँ हम मार खियाबी, गलती काम कर त छोड़ देतै, हमारो मार खियाबी त खियाबे खियाबे। बाप रे, ई तऽ हमरो मार